वासी लग बुद्धिनाथ मिश्र लग। बुद्धिनाथ मिश्र लग कविता जखन अबैया गीत बन के तो ओ कने ठमकैया। ओ जहन ठमकब हुनकर मैथिली के जखन असहज लगले तो ठीक वही समय में नया जनरेशन तैयार भ रहल छलैया और ओहि समय के नया जनरेशन के कमान थमलखिन सरस जी। सरस जी के अयला के बाद मैथिली कविता सुकोमल भाव के संगे गीत सामर्थ्य के आगू बढ़बैत आगू बढ़ल, जनता के आवाज बढ़ल। मुदा ई एकटा एहन दौर छलैया जाहि समय में मंच के सेहो उठान छलैया। सरस जी सहित तमाम लोक लग एक दिस मंच छलैया और एक दिस साहित्य के कविता छलैया, गीत छलैया। ई चीज जखन संक्रमण काल सन के स्थिति एलै तही समय में कवि लोकनि एकटा चुनौतीपूर्ण मुद्रा में एला। यात्री जी के परंपरा आगू बढ़िए रहल छलैया, ओहि परंपरा के विस्तार दैत जीवकांत, कीर्तिनारायण मिश्र, हरे कृष्ण झा आगू एला। लेकिन तकर बाद के पीढ़ी में एला श्याम दरिहरे। ओ कविता के और कथा के दुनू के नव ढंग से देखबाक यत्न केलनि। हुनका एहि बेर साहित्य अकादमी के पुरस्कार भेटलनि अछि। बड़की काकी @hotmail.com। आइ हम क्षमा करब हे महाकवि शीर्षक से कविता लिखनिहार आ एहि नाम से संग्रह प्रकाशित करौनिहार श्याम दरिहरे जी के बजबै छियनि। ओहि समय में जखन कि गाम से दूर छी अपने लोकनि और गाम एखनो एकटा तीर्थ स्थान अछि, गाम एखनो बहुत रास हकार के संग अहाँके आमंत्रित करैत अछि। बजबै छियनि श्याम दरिहरे जी के। तऽ हैत जे रहितहुँ जँ काशी गाम में रहै छी तऽ हैत जे रहितहुँ जँ काशी, नहैतहुँ नित्य गंगा, आरती सँ जुड़बितहुँ नैन, करितहुँ बाबाक दर्शन साँझ भोर। से मुदा होइया कहाँ, से मुदा होइया कहाँ पहुँचलाक बाद काशी। सेरा जाइया उत्साह, दुइये चारि दिन में अघा जाइया मोन। से मुदा होइया कहाँ पहुँचलाक बाद काशी। सेरा जाइया उत्साह, दुइये चारि दिन में अघा जाइया मोन। होबऽ लगैया असगही जाय में गंगा घाट, अंगैठी मोर उठैया आरतीक नामे। सेरा जाइया उत्साह, दुइये चारि दिन में अघा जाइया मोन। होबऽ लगैया असगही जाय में गंगा घाट, अंगैठी मोर उठैया आरतीक नामे। मोन पड़ऽ लगैया ब्रह्मोत्तरक जजात, पलटू वाला खेतक रहरिया। मोन पड़ऽ लगैया ब्रह्मोत्तरक जजात, पलटू वाला खेतक रहरिया। काटऽ लगैत छी अहुछिया, काटऽ लगैत छी अहुछिया, चौबटिया मलिदा, चौबटिया के मलिदा साहू चाहक चटसार लेल। कछमच्छी धलैया काशी में, कछमच्छी धलैया काशी में, बनारसक गली लगैया कबाच। घुरि चल रे मन, घुरि चल रे मन अपने डीह के सरियाब, डबरे में बरू नहायब, मुदा गामे में रहब, गामे के बड़का तीर्थ बनायब, गामे के बड़का तीर्थ बनायब। घुरि चल रे मन डबरू डबरे में नहायब,